बाप बड़ा प्यार दुलार देखा रहल छी हमरा। अहाँ के तहिना रहैया, कहिया हम प्यार दुलार नहीं देखाबै छी? नहि नहि, कुछ विशेषे कर रहल छी। देखियौ अहाँ हमर घर वाला छी ना, घर वाली हम छी तऽ हमही ना अहाँके सेवा करब। हाँ हाँ, लेकिन नीक लगे है अहाँ के। एना भैया पैर हाथ नहीं जाप दै छी, कपड़ा लत्ता नहीं धो दै छी, नीक नीक कऽ के खाय ला नहीं दै छी, नहीं दै छी? दै नहि छी, लेकिन आइ कनि विशेष बुझा रहल है कनि। एकरा कहल जाइ छै प्रेम। हाँ, धीरे धीरे प्रेम बढ़ै छै ने यौ। हाँ कभी ई पहला। हाँ लिअ ने लिअ। कहलियै लेकिन अहाँ बड नीक लोग छी की? नीक तऽ हम छेबे छी। हाँ, भगवान हमरा जकाँ सएह तऽ सबके देथुन। की कते हमरा मानै छी यौ। जे कहै छी से एक बेर में मानि जाइ छी अहाँ। जे कहलहुँ कि फल्लाँ चीज आनि दिअ हमरा, कोनो कोनो चीज तऽ एहनो होइ छै कि बिना कहले आनि दै छी ने। तऽ प्यार दुलार करै छै तऽ बिना कहलो ना आनबै, वएह ना। कहलियै कि दाल में नून छलै ना? बड़ नीक छल दाल नून, की बढ़िया छल। आ तिलकोर के तरुआ जे तरने छलै से? ए हे, ओ हमर फेवरेट है। आ ये कऽ के दै छी तऽ अहाँ कहियो बड़ाइयो नहि करैत रहै छी। बड़ाइ ओना रोज करना जरूरी छै। देखियौ तऽ रोज हम एले तरै छी कि अहाँ हमर तारीफ करब। ओ कहलियै किछु कहू अहाँके? हाँ बाजू ने, ए और तऽ दिल खुश है, बाजू ने। हमरा हमरा मन कहै छी कि अहाँ न नहि कहि सकै छी। कहू कहू, कहि दियौ। कहलियै कि देखू न नहि कहब की? नहि कहब, ओहन बात तऽ किया नहि कहबै? कहलियै कि एक बेर हमरा नैहरा ल चलती आ 10 दिन रहती ओतऽ, घूम फिर के चलि अयती। अच्छा अच्छा, मतलब नैहरा जाइके है तें दुलार प्यार देखा रहल छी ने? देखियौ ई कोनो बात भेलै, एना नहि जाके। वएह तऽ हम सोचै छी कि अहाँ आइ अपने मन से गोर हाथ किया जाइत रहल छी। अहाँके तऽ एना होइए, कहियो जातिए नहि दै छी तेना बजै छी। कहियो जाइत दै छी लेकिन आइ अलगे टाइपके नहि जाइत छलियै। अहाँके तऽ नैहरा जाइके मन छै ओहि दुआरे। की मतलब ई सोचलियै कि हम गोर हाथ जाय देबै, प्रेम भाव देखेबै तऽ हमरा नैहरा जाय देब। एक बार ठानि लिअ, नैहरा नहि जाय देब तऽ नहि जाय देब, बुझलियै कि नहि? किया ओतऽ से कर्जा लऽ के भागल छियै? कर्जा लऽ के जाइ छियै तऽ 2-2, 3-3 महीना रहि जाइ छै। हम हियाँ अकेले केना रहै छियै से हमही बुझै छियै। की भऽ गेलै हमर भाय भौजाइ बाहर रहै छै, मैं अकेले रहै छी तऽ रहि जाइ छियै। 2 टाइम के बना के दै छियै, खुआ दै छियै, कनि गुनली गुनली। नहि, केतबो हमरा पोहला लिअ, हम नैहरा नहि जाय देब तऽ नहि जाय देब, बुझलियै कि नहि? आ ज्यादा हमरा लाड़ प्यार करे के जरूरी नहीं है। हाँ नैहरा जाय। ये तऽ नैहरा हम सब दिन लए जाइ छी जे। तऽ के पास सब सब दिने ला चलि जाओ, बुझलियै कि नहि? फालतू नहीं बात, फालतू नहीं बात, नैहरा जाय। हमरा लऽ के चलू, फेर लऽ के चलू। हम कहली ने नहीं हम जायब आ नहि जाय देब, बुझलियै? अहाँ नहीं जाय अथी भए तऽ अपना माय बाप के कहियो हुएं भेंट मुलाकात कऽ लेब आ तकर बाद फेर चलि जायब। माय बाप नहीं अबै, बाप हमर कहियो कहियो अबै छै। आब कहै छै बूढ़ भऽ गेलै तऽ आब की करब? तऽ बूढ़ भऽ गेलै, फोन से बात कर लिअ। मैं हमर समधियाना में चलि अतै दौड़ल दौड़ल, अहीं ओतऽ तऽ आ नहि सकै है? आँय ये हम नहीं जा सकै छी, अहाँ नहीं जा सकै छी, हमर माय चलि अतै समधियाना में। के कहे हम नहीं जा सकै छी, लेकिन अभी हमरा टाइम नहीं है आ देखते छियै कते प्रेशर है काम काज के। आ ये तऽ एहन करू ने, 10 दिन के बाद छोड़ू, शनिचर के अहाँके छुट्टी भेटैया, एतवार के एक दिन के छुट्टी भेटै, एक दिन के एतवार, एक दिन जेबै एबै तऽ शनिचर के हाफे टाइम ड्यूटी रहैया, चलि आयब शनिचर के, चलब एतवार रहब, सोमवार के 4 बजे आयब बस। अच्छा अच्छा, मतलब 2 दिन है? 2 दिन। एक दिन ला कहब तऽ जा सब छी, ओहो जायब 1 घंटा वहाँ रखब आ फेर लऽ चलि। एक दिन ला हम की करऽ जाउ? भदवा के फेर करऽ जाउ? तऽ फेर नहि जाउ, बुझलियै कि नहि? एक दिन ला कहै छी ने, धिपले धिपले आब देबो ने बना के खाय ला, सरदुआ के देहो जाते। हाँ, नहीं जाते तो गाड़ी बात दियो ना, फिर जाता कछु गाड़ी बात देली तो फिर बेजा बात भऽ जेतौ। बेजा बात भऽ जेतौ। हम कोन एहन गलत बात कहि देलियै जे कहलियै नैहरा लऽ चलू लऽ के चलि आउ? तऽ हम कहलियै ने नैहरा नहि जाय जाय, तऽ फेर ठानने छियै कि नैहरा जायब नैहरा जायब। तऽ अहाँ ठानने छी कि नैहरा नहीं जाय देब, नहीं जाय देब? हाँ तब तऽ ठानिए रह। हियाँ केना केना खाना बनबैत रहै छियै से बुझै छियै हमही। एकरा हमरा बाप मतारी के देख के झाड़ बाइक धरै छै। बाप बाप मतारी पर नहि जो, के बाप मतारी के बात नहि ला। ओकरा हमरा ई बाप तऽ एहन कंजर छलो कि कहलको हम गाड़ी देबै, से गाड़ी देब घर तो दर्शन तो किया? ओकरे भरोसे छी तब की हमरा तो ओकर सूरत देखे के मन अहूँ के हमरो नहीं अहाँ के बाप मतारी के सूरत देखे के मन करी। अहूँ के बाप मतारी त कहलक हमर बेटा 25,000 के महीना कमाइ छै, जो बियाह करऽ के रही हां, आ मानू पर अभी 6,000 पर पिछुआ रखल रहै छी। 18,000 कमा छी, 18,000 18,000 25 आटे है पेमेंट नहीं देता ना तोरा पूरा नहीं पता चले। हां दिमाग खराब केने दिमाग अहाँ नहीं खराब करू से कह दै छी। और जाहू के जब बात केला हम तो बाप के पहले कहियो कि पैसा जे हमर गाड़ी के पैसा दो यानी तो गाड़ी दे दो तब भेजा दो। ये नहीं लाल बटुआ में की दोनी लाल बटुआ में रहे गाड़ी वाला पैसा। चलियो जे आराम से रिक्शा क देबो ऑटो रिक्शा चल जिया बैठ के। देखिए ही जबे कि नहीं जबे नहीं जाए देबी ना नहीं जाए देबी केना जाए कथी फिर ड्रामा ठंडा ड्रामा ठंडा पिछला महीना जगह ड्रामा ठंडा एक सप्ताह खाना नहीं बनल हम बना बना के खेले से बुझै छी। त नोका छी केकरो बात के हमर गाना नहीं मानते त नोका किया नहीं रहबे बियाह केने छी हमर घर वाली छी त अहाँ हमर घर वाला नहीं छी हमर गाना नहीं के घर वाला नहीं छी हैं वो हमने जान छी लके चलब कि नहीं चलब से कहां जाना बा रहे के हिया त नीक से रहू आ फिर ल चलू वाला बात कर छी त गुस्सा आ जाय हमरा बुझले कि नहीं त रहते एतै छी नहीं रहना जबै लेकिन घर में चूल्हियो नहीं रह देबी फोड़ फाड़ के रख देबी सेहो देखा दै छी केना नहीं रह दै छी।